ये कोदारि कतऽ है? वाह वो अरे, एकरा कथी भेलै? कथी भेलियै? क्या ने गेलियै, अपने मने खाइ छलै, उल्टी होय लागल। तऽ जतबे पचै छै ओतबे खावक चाही ने। कोन जरूरी छलै बेसी खाइ? झिट्टे के ओकिया मने रहै छै। ये बेसी खैलियै तै पर नहि उल्टी भेलैया। मर तऽ कैला उल्टी भेल? अहाँ तऽ बाते नहि बुझै छी, बात दोसरे है। हम बात नहि बुझि रहल छियै, तऽ खोलि कऽ कहू ने, कथी कहि रहल छियै? कहलियै अहाँ ने बाप बने वाला छी। कथी, बाप बने वाला छियै? सच? सच छियै। अहाँ तऽ बड़ा खुशीके बात सुनेलियै। अहाँ ठीक छियै ने? हाँ, हम ठीक छियै। अरे, अहाँ तऽ तेहन खुशीके बात सुनेलियै ने जे हमरा खेतो जाइके मन नहि करै। भैया, तोरा दुनू में कते गुनथुन गुनथुन भरल छ? बड़ी खुशीके बात छै, तोहर भौजाई तऽ माय बनऽ वाली छै। माय बनने वाली छ? हो भैया, तू अपने डॉक्टर छ, तू बुझै छ? ये मुन्नी, उल्टी भेलै हमरा तऽ हमरा नहि था रहतै कि हम माय बने वाली छी कि कथी। ए भाभी, रात के अहाँ किछो खेने पीने हेबे, ओहे से अहाँ के गैस बना देने होत, तैसे अहाँ के उल्टी भेल। आ हो भैया, एहन किछो हेतै ना तऽ हम भाभी से पूछ लेबै। तू जा, अपन काम कर जा, मर महिला के बीच में पड़ल छ, जा। अच्छा, एते ले भाभी से कनि निमन जकाँ बुझ। आ होते जा। आगे तू तो हमर भैया के दिल जीते के लागी बरबर राजनीति रचै छी। आइए, एहिमे राजनीति के कोन बात है? जे सही बात है उहे हम कहली ने। तोरा कंफर्म था हो जे तू माय बने वाली छी? आदमी के गैस के प्रॉब्लम होइ छै त उल्टी नहीं होइ छै? कते ढिंढोरा पीटै छी। आइए मुन्नी, एकटा बात कहू तऽ, हम माय बने वाली छी तऽ अहाँके कहाँ लग खुश होइके चाही। आइ अहाँके चेहरा पर तऽ 12 बजे कैला। अच्छा, तोहर कहे के मतलब कथी? हम गर्दन में ढोल ला लू आ पिटना फुरिए जे ये हमर भौजाई त बच्चा जन्मावे वाली छै, से कहो ना फुरिए? आइए मुन्नी, अहाँके केहन घटिया सोच हब। एके बाद एते हद तक गिर पड़ली कि अपना भाई के खुशियो नहीं देखल जाइए। हे, एहिमे खुशी के कोनो बात नहीं है। तू तो नौटंकी करे छी जे ई बहाना सब लगेबे ना त अंगना घर के काम काज नहीं करे पड़ते, कोनो टहल नहीं करे पड़ते, लेकिन हमरा ला चले वाला नहीं हो तोर नौटंकी, बुझली ना? आइए, एकटा बात कहू तऽ, अहाँ कते दिल के कठोर छियै। एकटा महिला भऽ के दोसर महिला के दुख नहीं बुझै छियै। एक दिन समय आयत तऽ अहूँ माय बनबै, तै दिन बुझबै कि हाँ। ए चुप, तू जना बड़ दानी भवानी छी आ तू जे ई प्रवचन दै छी ना, ई प्रवचन तू अपने पास रख। जो घर, जो घर। अबे है बुद्धि बाटा हमरा ल। गे माय, गे माय, कहूँ जकरा सचमुच में बच्चा भऽ जेतै तो हमरा दिन रात अंगना घर के काम टहल करऽ पड़तै। कथी करू? आइए, ई मोटा चोटा लेके कतऽ जाइ छियै? अहाँ से दूर घुरि के कहियो हम नहि आयब, शहर जा रहल छी। बाप रे बाई, बुढ़वा तऽ बड़ पिताली, केहनो कऽ के तकरा रोके पड़तै। ये अहाँ जे छोड़ के चल जेबै तऽ हमरा अकेले अंगना घर में निमन लगतै? तऽ निमन नहि लगत हम की करू? अहाँके लात जूता खाली ओतऽ रहू आँय? ये ओहन बात नहीं है, बात बुझू न हम कथी कहै छियै। ये अहाँ नहि जाउ कतौ, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै अनजाने में, हमरा माफ कऽ दू, घर छोड़ के नहि जाउ अहाँ। अहाँ की समझलियै? हमर सबटा संपत्ति अहाँ हड़पि लेली तऽ की हम अहाँके जूता तर में रहब? पिंगला टूटि सकै छै लेकिन झुकि नहि सकै छै, ई बात याद राखू। ये उहे तऽ हमरा से भूल भऽ गेलै, हम अहाँके नहि समझे सकली, हमरा से बड़का गलती भऽ गेल। हटू, अहाँके तऽ हमरा मुँह देखे के मन नहि करी। ई बात करू। ये गोर लगे छी, हमरा छोड़ के नहीं जाओ। ये आ हमरा माफ करबे ना तो भगवानो हमरा माफ करते। रात में हम सपना देख लियो, भगवान आयल छलिए, कहै छलिए घर वाला के इज्जत करे लागी, बोलू नहीं इज्जत करबी तो हम तोरा मौते सजा देबो, माफ नहीं करबो। ए गोर लगे छी, मान जाओ, नहीं आप सब नहीं करब, हम आ कब तक उठो बैठो कर लेब। बाबू कते कानि रहल छै, हमरा तऽ देखल नहि जाइए। की करू, नहि करू? ये अहाँ जे एना कानै छी तऽ हमरा नहि नीमन लगै नहि कानू चुप अहाँ जे हमरा छोड़ि के चलि जेबै ने तऽ हम जहर मारि खा के मरि जेबै। अच्छा नहि जेबै नहि जेबै बुझलियै ने अहीं संगे रहबै लेटे सही कम से कम अहाँके तऽ दिमाग खुलल ने। सचो नहि जेबै ने? अहाँ शपथ नहि जेबै हम। चलू लो लो उठाउ चलू। हमरा माफ कऽ देबै ने? कह देली एते सुंदर घर वाली छोड़ के जेबै चलू केना चलि। मुन्नी बजा ले अकेले ने बजै छै। कथी कहू एगो समस्या जाय है तऽ दूगो समस्या कपार पर चलि आबै है। यो कथी भेल ग से एते टेंशन में छियै? यौ हेतै कथी हमरा भाभी के पेट में बच्चा है। आयो मुन्नी ई तऽ खुशी वाला बात है तऽ एहिमे दुखी के कोन बात है? यौ अखनी जे ओकरा बच्चा भऽ जेतै तऽ भैया तऽ ओकरा पक्ष में भऽ जेतै हमर बाते ने कोनो सुनतै नहि मानतै। यौ तऽ अहाँ कथी चाहै छी? हम ई चाहै छियै जे हमर बियाह शादी भऽ जेतै ने तकर बाद ओकरा धिया पुता हेतै ने तऽ नहि हमरा कोनो टेंशन। यौ अहाँके भैया बात बुझऽ वाला है अहाँके साथ एहन कुछो नहि करत। देखू अहाँ जे किछु कहू जाबे हम कुमार छी ने ताबे ओकरा बच्चा नहि होबऽ देबै। अहाँ हमर सपोर्ट करबै से कहू नहि करबै से कहू हम अकेले काफी छियै। एगो बात कहू तऽ मुन्नी ई मर महिला वाला बात है तऽ एहिमे हम कथी करू? अहाँ जे किछो नहि करबै तऽ अहाँ चाहै छियै कथी फेरो से भैया अपना दुनू कोई के बीच में दीवार बनतै? यौ हमरा अहाँके बीच में भैया केला दीवार बनतै? यौ जखनते भैया के धिया पुता भऽ जेतै ने तऽ मोह माया के जाल में पड़ि जेतै तब थोड़ी ने हमर बात सुनतै कोनो बात नहि सुनतै। जब एहन बात है मुन्नी ने तऽ घर के समस्या अहाँ घर में सावधान करू आ बाहर के जो कोनो समस्या हेतै ने तऽ हम छी ने। हमरा किछो ने किछो सोचही पड़तै न तऽ बात हाथ से निकलि जेतै ने तऽ नहि सम्हार सकबै बाबू सच्चे कहै छी। हे मुन्नी अहाँ ई बात के लागि टेंशन नहि करू बुझलियै एकदम दिमाग के कुल भऽ के रहू। होते हम जाइ छी। लिए चलू हमरो काम छै। अरे तोरी पिघला भाई तो कह जे हम शहर जाइ छी एखनी गामे पहुँचा जेबो रे। जाइ छलियै बुझलह ने आ से मौगी तते कानऽ लगलै जे ओकरा देख के हमरा माया लागि गेल तऽ नहि गेलियै हौ। आ लात जूता बिसरि गेलो हैं? सबटा बिसरि गेलियै हे हम जेहन सोचियै ने तेहन नहि छै हमर कनिया मन के बड़ साफ छै बुझलह ने हम ही ओकर मन के नहि बुझि सकने छलियै। तो ओकरा मन के नहि बुझि सकल छलो आ आब हम तोरा मन के नहि बुझि सकै छियो। तोरा सन थुथुर केओ भेटत कि नहि भेटत भगवान जाने। हौ हमर घरे वाली जब नहीं रहते साथ में तो हम संपत्ति लग की करबै के भोगतै? तऽ ई बात पहिने से बुझै छलो तऽ कैला आँखि से लोर ढब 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 चुऐ छलो आँय आ कैला आबै छला हमरा कह जे राम रहन भाई 3 दिन से नहीं कहने छी मूंगी खाइ नहीं दैया 50 गो रुपैया दे कैला खाइ छला। हौ हे हमर कनिया बड़ नादान छै बिचारी बड़ सोझ आदमी छै बुझलह ने आ हम ही हरदम ओकर बात के काटैत रहिए तब तऽ भऽ जेतै ने ओते खटपट। अरे बाप रे बा दादा हो एक पुड़िया बिख दादा खा के मर जाए बड बुधियार छा तो बड समझदार छा तो तोरा से समझदार केओ चाहिए नहीं आ नहीं तोरा घर वाली से। जब घर घरारी खेत पथार सब अपना नामे करा लेलको तऽ तखनी बड़ तीत रहे आब अखनी बड मीठ बन ने हैं? हौ घर वाला घर वाली में छोट मोट एते लड़ाई झगड़ा होइते रहे छै वही बात के पकड़ने रहबै तऽ नहीं हेतै कि तोरा घर में नहीं छै। तोरा दका नहीं होइया हे हमर अपना घरवाली के कहियो गोर नहीं जतलियै बुझला ने वो हमरा सा तोरा की कहियो हम। केहन बात तू कहै छै एगो बात कह तऽ अरे हम बीमार भेलियै तऽ हमर घरवाली दाबि देलकै तऽ कुछो नहि भेलै आ हम घरवाली के गली दाबि देलियै तऽ कथी पाप भऽ गेलै हैं? हे हम बहुते के देखलियै लेकिन तोरा सन मूर्ख हमरा नहीं भेटल है। सब दिन तो घरे वाली के आगा पाछा करैत रह आँय? हाँ करै छै निमन घरवाली रहै छै तब गोर जतै छियै तऽ बीमार रहै छै तोरो तऽ जतने रह देह पर चढ़ल हो हाथ तोड़ि देलको कि नहि तोड़ि देलको आँय? हौ भेलै तऽ कते छिल्ले के छिलै छ आँय? अरे हम बिसरि गेलियै हमर घरवाली बात के बिसरि गेलै तऽ तू कैला धेने छह आँय? आब जे कथू कलको तोर घरवाली तोरा आ हमरा जे कहे आबा तऽ हम ठोठ दबा देबो तोरे से कहि दै छियौ हम। हौ जान आब हिंदी हाँ नहि तऽ जाबे हम करै छियै कि जा तो जा कतऽ जाइ छह। कहियो झगड़े नहि करबै। हाँ, नहीं करबै, बढ़िया तऽ की लए बुझियौ। के रहबै? एक पजा बेसी से तोर पत्ता बड खाइत रहै छौ बकरी। बेसी रहतै ना तऽ खियावे में ठीक रहतो। मौसी गई। हाँ बोल ना। मौसी गई, मौसा के शहर जाय से केना के रोकली? मौसा तऽ बड पिटाइल छलो। गे उ तऽ हमरा दायों हाथ के न बायों हाथ के न चुटकी के कियले। ए एक राति लोर कथी चुआ देली बुढ़वा तऽ लोरे में बह गेली। जे कही मौसा बड़का बेवकूफ हो, तोरा बात पर तुरंते विश्वास कर ले हो। गे उ छोड़ ना, उ ट्रिक हमरा नहीं पता है, उ केना मनतै चाहे केना ओकरा कथी करे के से सब बात हमरा पता है। गई मौसी, मौसा कते पिटाइल छलो, हमरा बुझाइ छलो आइ शहर जाइए के रहतो, लेकिन जे होय तू केहनो के मना लेलही। गे गुड़िया तू बाते नहीं बुझी छी, जे बुढ़वा पर हमर मन है, जे हमर मन तो ओकरा शहर में के रहल संपत्ति पहब। एक बार जे उ संपत्ति हाथ चलली ना तब बुढ़वा के देखिए पहलहू से दासा। गई मौसी, उ बुढ़वा तोरा शहर के संपत्ति तोरा नाम पर करतौ, हमरा तो नहीं बुझाइ हो। गे केना के लेबी ना से उ बुढ़वा के थाहो नहीं चलते, तू खाली देखैत न रही। अच्छा ले ठीक है, पता तो बात सब खत्म कर।